हेलो हाय गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ई ब्लॉग में। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब, तऽ हमहूँ सब ठीक छी। और तऽ अहाँ आइ छी सबके रवि। अहाँ सबके होली बहुत बढ़िआँ से मनायल हैत, बहुत एकदम अहाँ सब मस्ती केने हैब। और आइ छियै संडे, रवि छियै और अखन सुबहके टाइम यऽ, लगभगमे 10 बाजि रहल यऽ। तऽ अखन रंजना किचनमे छथि और जेनाकि देख रहल छियै सब्जी सब बना रहल छथि। आ सब्जीमे की सब बना रहल छथि? और दोसर गप, आइ हम गर्मीके तैयारी सेहो करबै। गर्मीके तैयारी? हाँ, तो बतायब गर्मीके तैयारी हम क्या कहि रहल छी, ओ अहाँ सबके आगाँ वीडियोमे देखै लए मिलत। तऽ फिलहाल हम खानामे की सब बनबै छी, तऽ चलू अहाँ सबके देखबै छी। तऽ आइ हम बना रहल छी आइके खाना बुझियौ, लंच बुझियौ, तऽ एके बेर बनि रहल छै खेनाइ। तऽ एहिमे दालि बनि रहल यऽ और इम्हर मिक्स वेजके तैयारी सेहो भऽ रहल है। तऽ एकरा हम सबटाके फ्राई कऽ लेलहुँ हेँ। तऽ एहिमे शिमला मिर्च यऽ, मटर यऽ, पनीर यऽ, गोभी यऽ और ई आलू अछि और ई प्याज एते सारा काटि लेलहुँ हँ। लहसुन से छील रहल छी, लहसुन अदरक मिर्चीके पेस्ट दै लए। तऽ एतऽ लगभग जीरा आओर तेजपत्ता भऽ गेलै, तऽ हम प्याज खसा दै छियै। तऽ बादमे हम लहसुन अदरक मिर्चीके पेस्ट खसा देबै, कियाकि हमरा लहसुन नहि छीलल भेलै। तऽ 4टा 5टा छीलके दऽ दै छियै। फेर हम चना दालि जे बनबै छी तऽ तड़कावला बनेबै, तऽ ओहोके लेल हमरा पेस्ट चाही। तऽ ताहि दुआरे हम 4टा फिलहाल एहिके लेल कऽ लै छियै। तऽ आओर चावल सेहो बनतै। तऽ लंचमे छै दालि चावल मिक्स वेज आओर खमहरुआके तरुआ। तऽ खमहरुआ एहि साइडमे छै राखल, देख सकै छी अहाँ सब, भैया खमहरुआ छै काटि कऽ रखने छथिन। आ चाउरो फूलै लए देने आ छियै। चाउर एहि कतौ साइडमे, हँ, वएह एहि साइडमे चाउर फूलै लए छै, पिठार लेने यऽ। हँ। हैं? हँ। आ एहि साइडमे कनि जूस छै, भोरके कनि के पी लै छियै। पिठार जूस वाला जूस कनि बनेने नीक होइ छियै। छै। अच्छा, पिठार वाला नीक होइ छै। करकर होइ छै, बड़ सुन्दर बनै छै। मेन जे होइ छै ने खमहरुआके प्रॉपर जे होइ छै तरुआ, ओ खमहर मतलब पिठारे, मतलब चाउरेके पिठारेमे बढ़िआँ होइ छै। चाउरके आटा कहै छै जकरा। तऽ चाउरके आटा हमरा सेहो छलै, मगर हम ने चाउरके पीसके जे होइ छै ने, ओकर बड़ सुन्दर करारा करारा बनै छै। तऽ ओ ताहि दुआरे तऽ ओहूमे कनि लहसुन अदरक मिर्चीके पेस्ट देबै, तहू लए हम तैयार कऽ रहल छी। तऽ फिलहाल एहिमे हम प्याज एखन खसा देलहुँ हँ आओर मिक्स वेज हम बहुत सुन्दर बनायब, कियाकि मिक्स मतलब हम बहुत दिनसँ हम सोचि रहल छलियै मिक्स वेज बनायब, मिक्स वेज बनायब। फिलहाल हमरा मिक्स वेजमे हम कटहलो ऐड कऽ सकै छलियै, हमरा कटहलो छलै। फेर हम कहलियै कटहलके हम ने जे मटन जकाँ सब्जी छै, हम कटहलके ओना तऽ नहि अहाँ सबके बता सकै छी, ओ तऽ पतिदेवे बतेतै कटहलके सब्जी हम केना बनबै छी। तऽ ताहि दुआरे हम कहलियै कटहलके जे छै ने, ओकरा हम अलगेसँ सब्जी बनेबै, जेना हम सब्जी बनबै छी। तऽ कटहलके सब्जी हम केहन बनबै छी से बताउ। बहुत बढ़िआँ। तऽ चलू आइ नाश्ता आओर खाना बुझियौ, जेना नाश्ता होइ छलै, तऽ आइ नाश्ता नहि बनतै, आइ एके बेर खाना बनि रहल छै। आ शाममे रंजनाके किछु प्लान सेहो छनि कि आइ सवेरे कनि खा लेबै हमरा सब खाने। 10-11 बजे तक मनाइए लेबै, खा लेबै। हँ, तऽ तऽ फेर 12 बजे तक खा नाश्तामे लेबै। राति साँझमे अगर किछु मोन हेतै तऽ पोहा वगैरह किछु एहन चीज बना देबै लाइट, जे नाश्ता भऽ जेतै। कियाकि फेर रोटी खा लेथिन तऽ फेर 2-2:30 बजे, 3 बजे खाना। ताहि दुआरे कहलियै एके बेर खेनाइए बना लै छियै। खाना बना कऽ हमहूँ अपन जे घरके जे रूटीन होइ छै, झाड़ू पोछा से सब कऽ लेबै। आओर तकर बाद बाँकी जे हम कपड़ा सब जे धोने छी, हमरा एक एते कपड़ा छै हमरा फोल्ड करै लए बेडरूममे, अहाँ जाके देखा दियौ कनि। आओर सङ्गे काल्हिखना हमरा हमरा जे छै से काल्हिखना गेल छलहुँ मार्केट। गर्मीके मौसम आबि गेल छै, ओना 2 दिनसँ कनि मौसम ठीक ठाक छै। तऽ काल्हिखना हम पंखा अनलहुँ। तऽ ई हॉल छियै, किचनसँ सटले छै। ताहिमे जहाँ अहाँ सब अगर कहियो देखने हेबै, तऽ उज्जर रङ्गके अहाँके पंखा छलै हँ। ओ पंखामे कनि खराबी भऽ गेल छलै हँ, तऽ कहलियै की ठीक करेबै, बहुत दिन भऽ गेलै हँ। तऽ एकटा नया खरीद कऽ एलहुँ। तऽ ई वला जे पंखा देख रहल छी, हमरा सबके बेडरूममे लागल छलै हँ। बेडरूमवला खोलि कऽ हमसब एतऽ लगा देलियै हॉलमे। ई हम 2 साल पहिले लेने छलियै, सूर्याके छै, 2-3 साल पहिले लेने छलियै हँ। आओर सङ्गे जे छै से अहाँके देखा दै छी, ई वला पंखा काल्हिखना अनलियै हँ, जे लिखल देखाइत हैत अहाँ सबके, क्रॉम्पटनके छियै। तऽ ई वला काल्हिखना अनलियै कीन कऽ, तऽ ई लगा देलियै बेडरूममे। आ सङ्गे ई वला बल्बो काल्हिखना खरीद कऽ अनलियै। ई बैटरीवला बल्ब छियै, ए सी डी सी वला, तऽ 3 घण्टा चलि जाइ छै। तऽ ई वला बल्बो खरीद कऽ अनने छलहुँ हँ। तऽ बुझियौ ई गर्मीके तैयारी इएह भऽ रहल छै। तऽ पंखा खरीद कऽ अनलहुँ, दुनू रूममे पंखा एकदम बढ़िआँ जकाँ से लगा देलियै। आ इहो अहाँके बैटरिएवला बल्ब छै कि लाइट ताइट अगर कटि, लाइट ताइट कटि गेलै तऽ कमसँ कम 3 घण्टाके बैकअप देने रहतै, तऽ बढ़िआँ रहतै। तऽ कपड़ा कहै छथि रंजना देखबै लए जे कतेक सारा छनि हिनका फोल्ड करै लए। तऽ देख रहल छियै अहाँ सब, फोल्ड करै लए बहुत रास कपड़ा छनि हिनका। आओर सङ्गे अहाँके आइ काज कनि नाश्ता, नाश्ता की, खाना खा लै छी। खाना खेला एखन तऽ फिलहाल दूध, दूध नहि ने अनलियै छमे? तऽ दूध एखन नहि एलै हँ, तऽ दूध जाइ छी हम आनि लै छी। आ तऽ देख रहल छी कि कूलर छै, तऽ कूलरके हम सोचि रहल छी काल्हिखना साफ सफाइ, सॉरी, आइ साफ सफाइ कनि कऽ ली। तऽ देखै छियै कूलरके साफ सफाइ कऽ लेबै आ सङ्गे कूलरके लेल किएकि बेडरूम इएहवला छियै तऽ एहिमे अहाँके स्टैंड लगबऽ पड़तै। स्टैंड हमरा पास नहि छै, तऽ स्टैंड सेहो खरीद कऽ आनऽ पड़तै। तऽ फिलहाल चलू हम एकर कूलरके आइ साफ सफाइ सेहो करबै। तऽ चलू आब कनि हमरा सब किछु नाश्ता पानी कऽ लै छी। नाश्ता पानीमे फिलहाल की छै तऽ ई जूस यऽ, तऽ जूस कनि पी लै छी। एकर जूस छै आ सङ्गे कनि गाजर ताजर काटि लै छी, तऽ सेहो नाश्ता कऽ लै छी आ 1-2 घंटाके बाद खाना हेतै। कूलरके साफ सफाइ चालू भऽ गेल यऽ। तऽ कूलरके पिछला जे छै से देख रहल छियै, खोलि देलियै हँ आओर इम्हर पानि भरिके सेहो राखि लेलहुँ हँ, तऽ बालकनिएमे धोइ रहल छी। बहुत ज्यादा गन्दा छै। तऽ एहिसँ पहिले जतऽ रहै छलहुँ ओहिमे नमकीन पानि अबै छलै हँ। कूलर जहन सीजन खतम भेल छलै हँ तऽ साफो नहि केने छलियै। तऽ देख सकै छियै कि पूरा कतेक ज्यादा कचरा एहिमे जे छै से जमल छै आ कतेक ज्यादा गन्दा छै। तऽ पूरा साफ कऽ दै छियै। देखै छियै, इहो सबमे सौँसे करऽ पड़तै साफ, पूरा ढङ्गसँ साफ करऽ पड़तै। तऽ चलू कूलरके एकदम ढङ्गसँ कनि साफ कऽ दै छियै। साफ केलाके बाद अहाँ सबके देखायब जे केहन लगै छै कूलर। आ ऋषु बाबू हमर आइ नहा लेलथि। ऋषु, मुँहमे चाह हटाओ। तऽ ऋषु कैसी लग रही है? हैं, सुन्दर लग रही है मेरा ऋषु बाबू। तऽ ऋषु नहेलथि, कनि देखा, मुँह देखा। ओहो जाओ। तऽ ऋषु बाबूके आइ रंजना नहा देलखिन हँ। तऽ ऋषु बाबू हमर नहेलथि हँ। तऽ चलू कूलरके जल्दी जल्दी कनि साफ कऽ लै छी। एतऽ हमर पतिदेव देख सकै छी अहाँ सब, कते सुन्दर ओ फ्रिज कहै छियै, कूलरके चमका देलखिन हेँ, जेना लगै छै नया जकाँ। एहिमे एतेक सारा भरल छलैए, नमक भरल छलै एहिमे, देख सकै छी अहाँ सब। ई पॉलीथीनमे एकरा निकालखिन हेँ कचराके आ बिल्कुल जेना लगै छै ई नया खरीदके अनलखिन हेँ तेहन भऽ गेलैए। तऽ हिनका लगभग साफ करैमे हमरा लगैए 1 घण्टा लगलनि हेँ, ओहिसँ ऊपरे। आँय, तऽ आब लगभगमे भऽ गेलैए। तऽ आब बाँकी फ्रिज साफ, फ्रिज कहै छै, कूलर साफ कऽ देलखिन। तऽ आब हम बाँकी जे कचरा सब छै ओ हम साफ कऽ लै छी। तऽ इम्हर फिलहाल कूलरके हम साफ कऽ देलियै हँ, देख रहल छियै, बालकनिएमे दऽ देलियै हँ। आओर कनि काल रौद लगतै तऽ कनि नमकवला जे टाइपके जे लागल छै तऽ ओ खतम भऽ जेतै। आओर ओहिके बाद जे छै से फिलहाल साफ कऽ कऽ दऽ देलियै। आब स्नान ध्यान करब। तऽ रंजना बनेलथि हँ लेमन टी। कहलथि चाय पियब? देखियौ बेटी, नहि अहाँके यार की चाय केलक नहि है। पियब। तऽ कहलथि नेबोवला पी लिअ। कहलियै ठीक छै। तऽ नेबोवला देख रहल छी कि चाय तहूमे बनलै। ई हँ नहि कहै छलै कथी तऽ कऽ हम देलकै? जबरदस्ती देखियौ ने, एहिमे कागजके टुकड़ी डालि देलकै। देखियौ, एयरबड्स छै तऽ एहिमे कागजके टुकड़ी दऽ देलकै। एहिना करैत रहै छै। वैसलीन सब रहै छै या क्रीम सब कोनो रंजना करै छै, ओहिमे माटि भरि दै छै। माटि भरि दै छै। तऽ ऋषु इएह सब करैत रहैए, भरि दिन किछु ने किछु नुकसान करिते रहै छै ओ हरदम। तऽ देखियौ, एयरबड्समे धऽ देलकै हँ कागज। तऽ बच्चा छै, ओहिना करैत रहै छै। तऽ चलू आब स्नान ध्यान कऽ लै छी। कनि कचरा छै तऽ कचरावला एखन एलै हँ नहि, तऽ कचरा फेक दै छियै। तऽ फिलहाल हम नहा लेलहुँ हँ आओर नहाके एलहुँ हँ तऽ रंजना गरमा गरम खमरुआ तरलथि हँ आओर अखन हमर खाना लगा देलथि हँ। आओर रंजना आब खुद जाइ छथि नहाय लए। देख रहल छी जेनाकि रंजना जा रहल छथि नहाय लए आओर हमर खाना लागि गेल यऽ। आओर देखा रहल छी अहाँ सबके बैक कैमरा कऽ कऽ कि अजुका खानामे की सब छै। फिलहाल देख रहल छियै दालि छै आओर मटर सब्जी छै, पनीर, धनिया पत्ता चटनी छै, खमरुआ चढ़ल छै, पानि छै ने। पानि छै, संगमे चावल भात छै। तऽ अजुका खानामे सएह छै आ संगे खमरुआ किछु जे छै से रंजना एहिमे तैर कऽ रखने छथिन आ किछु देख रहल छियै बनियो रहल छै। तऽ चलू आब रंजना नहा रहल छथि आओर हम खाना खा रहल छी, तऽ हमरा दऽ देलथि हँ। तऽ एहि ब्लॉगके फिलहाल हमरा सब एतहि एंड करै छी। अहाँ सबसँ मिलब हमसब अगिला ब्लॉगमे। रेसू, की करै छी अहाँ? पानी पीना है? पी लो। तऽ चलू आब अहाँ सबसँ मिलै छी हमरा सब अगिला ब्लॉगमे।